अगर बिहार सरकार के कहना छै कि हम शोभने में बनायब, तऽ बिहार सरकार से हम पूछे चाहै छी कि एहि जमीन के कहिया तक अहाँ भरा देबै। एहिठाम जे सुविधा छै, बिजली के सुविधा, सीवर के सुविधा, जे एम्स बने के लायक जे जमीन पर सुविधा चाही, ओहि सुविधा के बिहार सरकार जल्द से जल्द मुहैया करा दिए और केंद्र सरकार एम्स निर्माण करे के लिए तैयार है। हमरा सब शोभन में छी और भविष्य में जे एम्स बनबाक जे जगह छै, जतऽ लोक मिथिला के लोक स्वप्न देख रहल छथि जे एम्स बनत, ततऽ आइ सँ अनिश्चितकालीन कालीन जे अनशन छै से शुरू केलथि है भाजपा पार्टी। और ताहिके बाद एखन हमरा सब संगे डॉक्टर अशोक यादव छथि, मधुबनीसँ सांसद, हुनकासँ बात करब और जानब जे एहि धरना के या अनशन के की औचित्य छै। और सर, सबसँ पहिल बात जे जखन अहाँ सब जेडीयू संगे छलियै तखन मुखर भऽ कऽ एहि मुद्दा पर किया नहि सामने एलियै, आब किया 8 साल बाद एते एक्टिव किया भऽ रहल छै? देखियौ, सबसे पहिल गप है कि पूरे देश में सिर्फ बिहार ही एक एहन राज्य है जहां पर केंद्र सरकार दरभंगा में बिहार में दोसर एम्स भेटल, आ ओहो बिहार में मिथिला में भेटल, दरभंगा में भेटल, दोसर एम्स भेटल। और दोसर स्टेट या राज्य एम्स लेबाक लेल ललायित रहैए कि हमरो स्टेटमे एम्स भेट जाय। दोसर गप कि एकरा साथ जे एम्स स्वीकृत भेल रहै, जेना गोरखपुर और या अन्य कई जगह, ओहिठाम एम्स बनि गेल। 15मे एहिठाम एम्सके घोषणा भेल और 20मे कैबिनेट के द्वारा घोषणा भेल कि दरभंगा में एम्स बनत। जब भारत सरकार के कोई भी संस्था कोनो राज्य में बनते तो स्टेट गवर्नमेंट के दायित्व बने छै कि ओकरा के लेल भूमि उपलब्ध करायल जाय। तो एक तो भूमि उपलब्ध कराबे में बिहार सरकार बहुत समय लगेलक। सब आदमी के पता यऽ कि डीएमसीएच के परिसर में जमीन उपलब्ध करायल गेल, ओकरा भरायल गेल, डायरेक्टर बहाल भऽ गेल। जमीन के जहाँ तक हमरा जानकारी है कि 81 एकड़ जमीन के स्थानांतरित भी भऽ गेल, एम्स के भऽ गेल। लेकिन अचानक नीतीश कुमार जी ओहिठाम के जमीन के रद्द कऽ देलखिन और कहलखिन कि शोभन भी बनत, जाहिठाम हमसब आइ खाड़ छी और जाहिठाम हमसब नाव पर ठाढ़ छी, एकर गहराई 90 तकर 20 फीट गहराई छै। इएह तऽ गड्ढा नहि छै, बगलमे अहाँ गड्ढा देख लियौ और भी आगे जाके देख लेबै तऽ गड्ढा ही गड्ढा नजर आयत। जे समतल भूमि छै ओहि समतल भूमिसँ कमसँ कम 20 फीट अहाँ देखबै कते रोडके ऊँचाइ छै, 20 फीट भराइ एहिठाम से मांगि रहल छै। आ गड्ढाके मतलब 20 फीट 40 फीट गहराइ, 40 फीट भरैके यऽ। हमरा सबके कहैके यऽ कि एम्स बनैके चाही और दरभंगामे बनबाक चाही। अगर बिहार सरकार के कहना छै कि हम शोभने में बनायब, तऽ बिहार सरकार से हम पूछे चाहै छी कि एहि जमीन के कहिया तक अहाँ भरा देबै। एहिठाम जे सुविधा छै, बिजली के सुविधा, सीवर के सुविधा, जे एम्स बने के लायक जे जमीन पर सुविधा चाही, ओहि सुविधा के बिहार सरकार जल्द से जल्द मुहैया करा दिए और केंद्र सरकार एम्स निर्माण करे के लिए तैयार है, क्योंकि सब आदमी के पता है कि 1264 करोड़ रुपया एम्स निर्माण के लेल एहिमे भेट गेल है। एहि विषय के लऽ के आइ भारतीय जनता पार्टी के द्वारा एहिठाम आमरण अनशन के आयोजन कयल गेल है, जाहिमे दरभंगा के लोकप्रिय सांसद श्री गोपाल जी ठाकुर जी आमरण अनशन पर बैठला और जब तक एहि चीज के समस्या के कोई न कोई निदान या आश्वासन नहीं भेटत हमरा सबके, तब तक हम सब एहिठाम आमरण अनशन पर बैठल रहब, धरना पर बैठल रहब। हमरा सबके चाही एम्स चाही, बिहार सरकार हमरा सबके जहाँ मनवाबे के बिहार सरकार दरभंगा में जमीन उपलब्ध कराब, भरि के दिया, बाउंड्री बॉर्डर कऽ के दिया और जे सुविधा छै एम्स के निर्माण के लिए ओ सुविधा उपलब्ध करा दिया। हमसब तैयार छी एम्स एहिठाम बनवा लू। विपक्ष कहि रहल छथि जमीन दऽ देने छियै, अहाँ सब कहि रहल छियै जे आब एकरा भरा कऽ देब, ओ सब कहि रहल छथि एनओसी लऽ कऽ आउ। तऽ एहिमे ई बुझा रहल छै जनताके जे दुनू जे केंद्र सरकार व राज्य सरकार दुनू मिल कऽ एकरा चुनावी जे छै मुद्दा बना कऽ कहीं एहिमे पूरा तरहसँ मिथिलाके घाटा भऽ रहल छै। तऽ कहीं अहाँ सब चुनावी मुद्दा बना कऽ बस गेंद पास तऽ नहि कऽ रहल छियै एहि तरफसँ ओहि तरफ? एक बात तऽ हमसब भारतीय जनता पार्टी कतऽ चुनावी मुद्दा बना रहल छै, ये तो प्रूफ है कि हमसब कैबिनेट से दऽ देली, दरभंगा में एम्स हमसब दऽ देलियै, भारत सरकार दऽ देलकै, रुपैआ हमसब दऽ देलियै। आखिर जे एम्स के अगर मकान बनतै से कतऽ बनतै? जमीन पर बनतै। आप बताब, एहि पोखरिमे बनतै? पोखरिमे नहि बनि सकै है। बिहार सरकार जल्द से जल्द एहि पोखरि के जते भराबे के भरा कऽ दऽ दो एम्स के लेल जमीन, भारत सरकार तैयार है। जाहि दिन भरा कऽ दऽ देत ताहि दिन भारत सरकार तैयार है कि एहिठाम माननीय प्रधानमंत्री जी आकर एम्स के शिलान्यास कऽ देता, लेकिन जमीन चाहिए। विपक्ष के पास अब तो कोई मुद्दा ना है। काल्हि धरना एहिठाम हमहूँ जाइत रही माहे तऽ सुनैत रही विपक्ष के पास अनाप शनाप बोलैत रहे, सिद्दीकी साहब भी बोलैत रहे। सिद्दीकी साहब जब बोलैत रहे थे एम्स के बारे में तो सिद्दीकी साहब से कहबन कि अहाँके बड़का पैठ है सरकार में, तो जमीन के भरवा दियौ, स्वास्थ्य मंत्रालय अहाँके पास है, एहि जमीन के कहिया तक भरवा देबै से तऽ मन से आश्वासन हुनका सबके देबाक चाही ना, प्रेस के माध्यम से आश्वासन देथिन हम एते दिन में जमीन भरा कऽ दऽ देब। लेकिन जे उनका सबके नियत में नहीं है, जमीन लटकाबे अटकाबे भटवाबे के इनका सबके काज है। उनका सबके एके गो डर है कि माननीय प्रधानमंत्री जी आके एहिठाम जे शिलान्यास कऽ देता, एम्स के निर्माण भऽ जेतै, पूरे उत्तर बिहार से लऽ कऽ नेपाल तक के लोगों के एहिठाम सुविधा भेट जायत, एहिठाम मरीज के इलाज होतै। अहाँके हम बता दी कि अहाँ दिल्ली एम्स चलि जाउ, ओहिठाम लगभग 70% बिहार के रोगी भेटत। और अगर बिहार सरकार जमीन दऽ देने रही तऽ एहिठाम निर्माण सब अगर भऽ गेल रहितै तऽ हम दावा के साथ कहै छी कि बिहार में तेसर एम्स भी भेट गेल रहित। लेकिन एहि सरकार के मंशा है चुनावी अटकाना भटकाना, एक गुमराह करना, गुमराह करे के लोग में एक गलतफहमी फैलावे के लोग में ई सरकार ठानि लेलक। ताहि लऽ कऽ पुनः बिहार सरकार से पुनः हम आग्रह करै छी अहाँ सबके माध्यम से जल्द से जल्द एहि जमीन के भरवा के बिहार सरकार दिया और हमसब एहि पर एम्स बनाबे के लिए तैयार छी हमसब। तऽ सुनलहुँ अपने सब जे मधुबनी के सांसद डॉक्टर अशोक यादव के ई कहनाम छनि जे हुनकर राज्य सरकार के ई मंशा नहि छै और राज्य सरकार के तरफ से कहल जा रहल छै कि केंद्र सरकार के ई मंशा नहि छै जे एतऽ एम्स बने, दरभंगा में एम्स बने। तऽ ई आबऽ वाला वक्ते बतायत जे किनकर मंशा की छनि, लेकिन बात एतबा छै जे कुल मिला कऽ चाहे विधानसभा के चुनाव होय या लोकसभा के, मिथिला के जे एहिमे रोल रहै छै से बहुत पैघ रहै छै, लेकिन सबसँ बड़का घाटा मिथिले के भऽ रहल छै एहि गेंद के फेंका फेंकी में। Tufcon XT600 HCR TMT Riva। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।